खून आ गया होगा तो ये अपने हम सिक्की से उसके कान को छेदा कर देंगे। आइए आइए छेदवा लीजिए, छेदवा लीजिए, नाक छेदवा लीजिए, कान छेदवा लीजिए, हाँ कान में तल्ली लगवा लीजिए। आइए आइए आ गया ढोरबा नाक कान छेदा वाला, आबि गेल अहाँ के गाँव में, यहाँ के शहर में, यहाँ के इलाका में ढोरबा नाक कान छेदा वाला। छेदे वाला यौ। आहा। आउ ना। की करे के छै? हमरा कनी एगो डिस्को छेदबे कि ऊपर वाला। ओ कनौसी जे में पेरै छियै? हाँ हाँ एकेटा छै, हम अपना बहिन सबके देखै छियै हियाँ से हियाँ तक बनैलिए छेदे अथी छेदा। अरे छेदा जे बनैलिए। जे ओ कहबै त्यागो छेदा हम कऽ आउ देबै। ना, आउ ना। आय हम कम तऽ से कम नाक कान छेदा वाला छेबे छियै ना। आबू चलू आउ आउ। कम से कम दूगो छेदा लै छी। रे अहाँ के जेगो छेदा कराबे के मन होतै त्यागो छेदा करवा सकै छी। हाँ देखै छियै हैया। लोक सबके डिस्को पहिरने तऽ हमरा बड शौख लगैत रहैया, दू दू तीन तीन गो सब ओ नहि पहिरने तो रहै एकटा छै। छेदा के 100 रुपया लै छी हम। देखी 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 100 रुपया। केहन बात कहै छौ हो? हाँ, 100 हाँ। रुपया कहीं लै छै? बुझक किया नहि लेबै हम? आब गर्मी में जे बौआ रहलै रौदा में तऽ हम जे मेहनत के पाइ ने लऽ रहल अच्छा ठीक छियै। है, बैठ रहे पर बैठ। ओ इएह घर दुआर अहाँके भेल? हाँ ये घर दुआर हमर भेल। बुझियौ 100 गो रुपया तऽ नहि देबो लेकिन 80 गो रुपया देबो। नहि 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 100 रुपया लागत। ओ अबै छै मारे छेदे वाला सब 50 से 50 रुपया में भरि गांव के लोग सब छेदबै गेलै हँ। देखियौ दोसर के बात नहि करू, हमरा अपन बात करू। हम 100 रुपया एकटा छेदा के लै छियै, देखी चाहे उ नाक में छेदबाउ चाहे कान में छेदबाउ। देखी हाँ। एना नहि तू रेट तोड़ ल, फेर ओ बात में नहि कहिहे एना ओना। बुझा बुझा क्या वो करेबै छेदा से कहू? एगो एहिमे एगो एहिमे दूगो। हट तऽ अखने कहलियै जे हमरा लोक सब एतऽ से एतऽ छेदे रहै तऽ हमरा शौख लगै है। हाँ तऽ अहू कान में छेदब अहू कान में छेदब, दूगो भऽ गेलै दून कान में। हाँ। एके बार पूरा छेदा लेबै तऽ ज्यादे दर्द करत, दू एगो एगो रहतै ने तऽ कनी कम दुखात। फेर आ दूसरा दिन नहीं है ना तऽ फेर उगार एगो छेदे है, चार चार गो के पहनबै। चलो हटाओ। हाँ ठीक है। चलो 90 रुपया दऽ दियौ हटाओ। नहीं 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 80 गो रुपया रहे देन हो, बर्फ खाला रहे देन 10 गो रुपया। अभी गर्मी के दिन बड बर्फ बलाबै छै, ऐसे हम बड जीव लाई मोगी छी। 80 दूना है 80 दूना 40 दूना 80 दुनू कान एके भेल एके। हमरा अहाँ ठकै छियै? हम कहली 100 रुपया एकटा छेदा के लै तऽ अहाँ कहै छियै 40 रुपया। तऽ कान के एके जोड़ल जाइ छै। नहीं नहीं एहन कहीं भेलै हम 100 रुपया में से 20 रुपया कम कऽ देली तऽ 80 बाद 80 में दूना 160। अच्छा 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 ठीक है, छेद छेद 160 बाद में रुपया। छेदा लेबै तकरा पैसे नहि देबै, जतबे कहलियै ततबे देबै। हाँ चल हाँ। छेद छेद। ला ला रुकू रुकू सुइया निकालै छियै। हे अच्छा से छेदिह। बुझियौ। अरे देखा अच्छा से छेदिह, हमरा दुखैह नहीं, हमरा बड़ डर लगैत रहैया। नीचे जाकर छेदिह, दुखैह नहीं। हाय अरे कनमा छेदबौ ना गे मौगी, नकमा छेदबौ ना गे माय गे माय। अथी रहो अथी रहो, दांत पीसने रहो। हाँ। दांत पीसने रहो। हाँ। अरे कनमा छेदबै ना ये कनिया, नकमा छेदबै ना के सुइया अहाँ के दुखेतै ये कनिया, नकवा छेदबै ये ना। बड़ दुखैया ये। ऐ रुकू ना ये दांत नहि पिसबै तऽ फेर छेदा केना देखी होत? तऽ अहाँ अस्थिर से भोकियौ ना तऽ अहाँ जोर से करा कथी अथी कऽ दै छियै, बड़ दुखाइया हमरा। लिउ। आ ये बड़ अलकल ही छी अहाँ, चाहे छै कि कान में जे सोना वाला झुमको पेरही। आय आ अखनी सुइया भोकै छी छेद कऽ तऽ अहाँके जे दर्दो करै हाँ तऽ भोकै छै तऽ केना नहि दुखतै हो, जल्दी करे ना। सुइया जे अहाँके जे घोपबै तब ने छेदा होतै तऽ अहाँ कान ना के पेरबै बढ़िआँ हाँ, जकाँ। हाँ। आँय। तऽ जल्दी कर आ धीरे धीरे। ये my गे हो केना करै छ? हे एना किया कहै छै? हैया एना किया कहै छै? स्थिर रहू ना। अस्थिर मन स्थिर को कराहू ना। डर लगैया हमरा। डर लगै है का? आँय अखनी कहब तऽ से संगे लप से ना घर में सुति रहब कबाई लगा कऽ। केहन बात बाजै छियै? आ सुइया से डराइ छी? पहिले भोक। ला हाँ ओरिया के दांत पीस दांत पीस दांत दांत पीस। चलो सै के नाम लिया, सै के नाम लिया। ये ककरो नाम नहीं लिया ये। नहीं लेब सै के नाम तो हमें नाम लिया, ढोरबा कुमार नाम लिया। अच्छा ठीक है, वही के नाम ल लै छी। लिया। हाँ, ढोरबा कुमार। ढोरबा कुमार। चलो। के माय गे माय गे ये छोड़ू ना ये। के माय गे पर दुखाय ये छोड़ू ना ये। आई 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 आई। के माय गे ये। हो गया हो गया ये ये ये। के माय गे माय ये। ओहो अभी कान के छेदियो भेल? हाँ भेल। देखलियै अहाँ खाली हल्ला कहैत रहे दुखाइया दुखाइया। एकरा छेदू। ई देखो ई देखो। हाँ बुझियौ। गड़बड़ा गेलै। आइ अहाँ कतऽ एनिया जो ने, एनिया ने। अबै छी, अबै छी, अबै छी। हमरे उल्टा भऽ रहल है, हमरे उल्टा भऽ रहल है। देखियौ, नाको कान छेड़े के लेल पोजीशन बनाबे पड़े है। पोजीशन जे नहि बनेबै तऽ बैलेंस भऽ जाइ है, अनबैलेंस है ना। चल चल, आइए। घर वाला कहाँ रहे है यहाँ के? होते कतौ गेल घर वाला, घरी पर रहै छै, कहाँ कतौ जाइ छै, बाहर भीतर घरी पर कमाइ छै धमाइ छै। दाँत पीसू, दाँत पीसू, दाँत पीसू, दाँत पीसू। सुनैये। हाँ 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 हाँ, आइ। सुनैये, बड़ दुखाइ छै ये। ए, रुकू, देखियौ एना में जे है, एनाहिते में सुइया जे अनबैलेंस भऽ जेतै है ना। हाँ। अहाँ खाली दाँत पीसने रहू आ हम ये सुइया घोपि रहल छी। चल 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 तो ए हे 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 हे। देख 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 ये। हाँ, हमर नाम लिअ ढोरबा कुमार। ये ढोरवा कुमार, ये छोड़ नहीं ये। ढोरबा कुमार। ढोरवा कुमार नहीं ये, ये छोड़ नहीं ये। कभी कभी आगे ए हे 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 ए। हाँ, की भेल? कथी भेल अहाँके? तोरा घर में गार्जियन नहीं छौ, नाक कान छेदबा लगली। देखी त केना ये में गार्जियन के कोन बात है? हमरा कहती त हम हमरा अहाँके छेद देतियो। देखै छियै। के है बुढ़िया? हमर सास है। आइ अहाँके छेद देबै, जहाँ छेद देबै। हमरा बेटा कहै छै ने। अहाँके बेटा के बात आपको विचार नहीं होती है। आय हम उसको छेदा कर रहे थे, गड़बड़ा दिया बीच में आके। ए, भाग हिंसा बिन पूछने ककरो। भाग, stop it, नाक छेदा लग बेटी पुतोह का। हमको रोजगार है। अहाँके बेटा के नाक कान छेद देबै या? केहन रोजगार? चल निकल हिंसा। ई बड खराब है, जे अबै छै तकरा सबसे लेर लै छै बुढ़िया, सबसे ही लेर लै है। बोली स्वभाव नहीं ठीक होगा ना। तो ठीक छौ ना? हाँ। अंगना अंगना लगा बेटी पुतोह हम गार्जियन नहीं रहिए, पूछे के नहीं देखिए, रहिए हमरा। मैं तो ऐसा इंसान हूँ कि आदमी सादे के बुला लेता है, आइए आइए, तो हम आए हैं ना, आए तब ना आए हैं यहाँ पर। तोरा पूछे नहीं, तोरा घर में गार्जियन छौ ना। त गार्जियन के भी कोन बात है या? कोन बात है? कोन बात है? त अहाँ से ओकरा से पूछ कम करबै। अहाँ यहाँ के बेटा जब कुछो करै छै त पूछे छी हमरा से। हमर बेटा नाक कान छेद देतै, जो हाँ, बेटा छेदे, छेद हो, छेद। देखिए, छेद। सब आदमी छेद छेद मानबी तू? नहीं मानबै हम। सब आदमी छेद। नाक कान नहीं छेद सकता है। बोलबै हम हमको बेटा जो है- का। बेटा बड़का नाक कान छेद दै छै कहाँ दन। इहो सबके सब काम होय हम छै। प्रैक्टिकल किए हुए हैं। हाँ, के हो नाक कान छेदने का प्रैक्टिकल। ये तू लगा बेटी पुतोह कान नाक छुबै छी। छेद, छेद नहीं है। एना त बड़बड़ाइत रहतै एकरा अच्छा, हमरा देखा। बोलबै जखन छोड़ा के तोरा देखी नाक हे ई तो हाँ, नाक जाओ, कान कथी छेद। कऽ लेतै? बुझिए, बड खराब है हमर सास, बड आपके खराब। सास बहुत हर जाई है, बहुत हर जाई है। कथी करै छै एकर बेटा? हर जाइए जो है मिर्चाई होता है। है जे कि लौंगिया मिर्चाई है ई। हाँ, चलिए, आपको जो है बैठले बैठले नहीं ठीक से छेदा रहा है, थोड़ा सा सो जाइए, थोड़ा सो जाइए। देखी त नींद में रहिएगा ना तो जो है तुरंत छेदा जाएगा। चलिए। हाँ। हाँ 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 हाँ, बैठे रहिए, बैठे रहिए। हाँ। देखियौ, सबके भूसा घर भऽ गेलै, हमर भूसा कहिया घर होतै से नहि जानि। आँय, अकेले हम नंग चंग भेल रहै छी आ कनिको हमरा बहूके चिन्ता फिक्र है कि जाइ छियै मर्दाबाके कनि हाथ बटा दै छियै। आँय, पानी बुनीके समय है, मेघ लगै है, झाँप तोप करै है। आँय, आ से मौगी खाइ है, भरि डिरा घरमे पड़ल रहै है। अकेले हम परेशान रहै छी। आँय, बाँस काटली हन, करची काटली हन, तकर बाद बत्ती चिरली हन आ बत्ती चिर कऽ आब जे हम टाट बनाबै छी, एकरा भुसकारके खोप बनाबै छी। भुसकार बनेबै तब ने एहिमे भुस्सा रखबै, आ नहि बनेबै तऽ कतऽसँ रखबै? आ से मौगीके कनिको चिन्ता फिकिर नहि है, रह पड़ल रहै दै। हमहूँ कऽ दै छियै, एहिबेर गहूँमके खेती कऽ देलियै हन, भुस्सा घर कऽ दै छियै, गहूँम कहिए देलियै, कुतरिया कऽ के घरमे धऽ देलियै। अगला बेरसँ छोड़ि देबै, ओनाहिते पड़ते रहतै पड़ल। भऽ गेलै, आब एकरा उठा कऽ तकर बाद जे है एकरा देखै छियै उठतै कि नहि। दू चारि ए आदमीके मंगला, बजबै। ए रहे तब टाट उठा लिअ। हाँ ने। बहुरिया की केलको ह, कान नाक छेदे वाला के बैठा लेने छौ। हाँ। यही कान छुबै छौ, नाक छुबै छौ, दाढ़ी छुबै छौ, देह छुबै छौ, हमरा नहि टेरै छै। कहलियै, हमरा बेटा नहि रहै नाक कान छेदे वाला, हम गार्जियन नहि रहियै कहै वाला। नाक कान छेदबै छौ? हाँ, कान छेदो हमरो पर फबिया छै आ मौगियो। आगे तऽ तू कुछ कहलही ने ओकरा? गो बाप गो, हमरा पर फुफुआइए उठलै दुनू टा, दुनू। बुझही बुझही, ओकरा नाके कान छेदाबे के छलै तऽ हमरा कहिते, हम लऽ जैतियै दोकान पर, सोनार तर लऽ जैतियै तऽ सोनार गार्जियन से नहि नाक रहै। कान छेदै छै। उस दिन गार्जियन के मौगी भए गेल अंगना मे। बाप रे बाप, मौगी के कोनो काम नहि सुझाय अरे है। चल न रे, हमरा डांटै छलै दुनू। के? मौगियो एक नक कान छेदबो। बाप रे बाप, देखी देखी, कान छेदा। चल आ देखबै छै कान मौगी छेदा के। हमरा पाने के फैनिए उठलै। बुझही, हाँ, तोरे घर आ तोरे पर बिगड़ै छलौ। हाँ, चल तऽ बेटा के बोले चल देखै छै। थूथो ना मौगी के कोनो काम काज नहि सुझाय, भरि ढील चल खाइ आ रे। घर में पड़ल रहै, अरे तब जे भागि मन है तकरा घर में भागि। ढुका लही। भागि जते, चल। हा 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 भगल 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 हे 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 मागे मागे ये हा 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 मागे ये भगल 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 ये दे ना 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 ये ये छोड़ रही है ये भाग, मागे भाग, मागे भाग। बाल दुखाई से ये मागे कोरिया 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 का भगल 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 ये छोड़ नहीं ये भगल ये हे ना देखी ना देख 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 हे देखी ये छोड़ नहीं ये आ छेदा कर छेदा कर छेदा कर अरे मनसा बाप रे देखी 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 हे भगवान दिने देख रे देखी रे पा हाय दिन देकर की देख की भेलै? हमरा के कान ना तू हमरा बाप पर क्या बाप पर क्या चल चल बाप पर क्या देख ले ये यहाँ से नहीं के कान छेदबै छै ये तोरा ये कान ना छेदवा छै हैं? होय दही खूब का हमरा काम काज कर कर त देह हाथ टूटै हाथ दुखाई हाथी होई आ तोरा क्या घर मतलब में है? बैठल घर वाला है नमस्कार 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 कौन छ नमस्कार कौन छ के घर को एकरा पटक के चढ़ेला देह पर हैं? देख भाई क्या अरे दिमाग में इसको कचरा जो है भरले कहे छै थे कि बैठे करके आपको छेद देंगे कान हां लेकिन ये कहे नहीं हमको सुता के छेद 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 दिए ओ बैठ के एकरा दर्द कर छले दुखाई छले हाँ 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 जेहने माय छै तेहने बेटा छै आय भाई ठोकला मारे छै मर जतै मारे त कथी कर के छौ तोर से छौ कोई रहे लेकिन कान ना देखिए मैं गरीब आदमी हूँ धिया पुता के चलते हम कर रहे हैं ये काम मुझे कि नहीं तो की करै छै धिया पुता के एकरा चढ़ के तब ना कान छेदे है बुझिए आय जे माल जो है आपको खड़े खड़े नहीं नाथने देगा उसको पते के नाथता है कि नाथता है सुधार त ई हमर माल जाल है कि मनुष्य छै मनुष्य है लेकिन जो है ज्यादा छटपटा रही थी आगे तोरा कोन जरूरी कान में एकटा भूल छै तो दोसर भूल कराबा है के त कोन हम जरूरी देखै छी ने सब दू दू तीन तीन गो पेन्है छै त हमरो शौख लगे कि तू दू दू 10 गो पहिर ले लटगेना लगा ले उने ना जे हाँ। बाजार छदे नाको में एकटा बुलकी लगा ले करोनी सब जे लगेन रहै से वाला लगा ले तब नीक लगतो तोरा बाजार में जब होते बाजार में छेदवाबे कानक मुंह कान कनिको तोरा चिंता फिक्र छौ पहिले बता त कथी चिंता कि फिक्र खेत में भूसा उड़ैते पड़ल छै कन भूसकार बनाबे के छै भूसा उभे के छै ढोए के छै ई करे के छै ऊ करे के अखनी छै जब पानि भए जायत ओकरा हाथ लगतै के घरेलू मैटर है यहाँ बात करो कोई दिक्कत नहीं है लेकिन हमारे देखो 60 रुपया है से दो दिया कथी के 160 रुपया ये दो बार छेदा आपके वो करवाया है हाँ, तो कथी? उसका हुआ आपको 80 रुपये एक छेदा का लेता हूँ एगो रुपैया नहीं देबो एगो रुपैया नहीं ओकरा देह पर तू चढ़ के छेदली एगो एगो हाय, रुपैया हाय, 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 ले अपन घर आ ले झोरा ले निकल निकल यहाँ से ये कहाँ का ना इंसाफी है ऐ, गरीब आदमी को आप मार रहे हैं निक गरीब नहीं होगा आदमी के, आपको निक नहीं निक होगा। नहीं होगा चुपचाप चल जो एतऽ से कान ना छेदना पूरे खेला लगे मेरा धिया पुता आपको बदुआ देगा हाँ हाँ देख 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 हाँ। बुझिए माता राम पैसा दे दीजिए 160 रुपया एक टका नहीं हेतो हे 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 निकल निकल अरे लाइते रहि जेबो। अरे तिला सब्जी नहीं है बहु खातिर ल जेबै खा के परवल। लगा बेटी पुतो के परवल खरीद के ल जेबै ना कान छेदना ये तो ना दियो पैसा पैसा कहाँ से लोग देबो ना करे रोज हमर बहु हिसाब लै है कहे आइ क्या गो नाक कान छेदलिए हाँ ओहि हिसाब से जे जोड़ के पैसा तो वापस यहाँ पर हमरा से मार खेला ना घर पर बहू से मार खैया जो जो एतऽ से हे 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 मैं अलावे नहीं है यहाँ के हमरा कथी के मार लगते कथी के दया लगते कथी के दू चार गो धिया पुता है का बुझ हाँ तो जो भीख मांगतो तू भीख मांगे छ ओकरो नाक कान छेद वाला पठा दे जो मैडम कहिए ना अपने से को ये कहिए तो ना दियो पैसा ना दे देगा हम नहीं हमरा पास अहे तो दियो ना नहीं छै हमरा को टका बुझिए अरे जेबा कि नहीं जेबा के मार खेबी फेर दही ना तू चोट चल जात हमरा बोला नहीं कीजिए या मार फेर खाए हे ना करै आ इलाका में इर्द गिर्द में नजर नहीं आई है नहीं तो सोच ली तोरा पानी पानी दे हम कहै छी तोरा डर छौ कि नहि मार खाए ला तू नुरिया ठीक छी है ठीक है। रे अपना घर पर कुत्ता भी शेर होता है बुझे कि नहीं बुझे एहि के मतलब हम कुत्ता भऽ गेलियै कुत्ता भऽ गेलियै। रुक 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 ये कैला पूरा गेलिए कहे कहबै ना तोर चाल खराब छौ चाल खराब है एते तोरा नाक कान छेदा देके सब तो हाँ त भर गांव के लोग दू दू तीन तीन गो पेन्है छै हम एके गो पेन्हू भरि गांव के लोग त नंगते चलै छै भरि गांव के लोग त देखै छियै भागल घुरै छै उड़ै छै दोसर छोरा मर जाके त तू तो ओकर देखाउस करबी तू अहाँ सब देखाउ से लागलै हाँ। दुनू माय बेटा के खाली अहाँ के गलते सोच रही पूरा गांव में देखै छियै कोठा बिल्डिंग पिटल के तू बड़ैया में छाती में चक्कर कटल नु त ई नै शौक लगै छै केना घर दुआर बनतै हैं? खाली अहाँ के मतारी झगड़ा लगबे खाली मतारी झगड़ा देखी लगबे देखै छी देखै खाली छी बुढ़िया झगड़ा लगबे हाँ। चल तऽ दौड़ल गेलै बेटा के कूद के बुलाबे कूद के गेलै ई जाले जिंदा रहता ले हमरा अथी हमरा रहत हमरा तो हाथ लगे दोसर तू करू जाले बुझली ना हटिया देख ले तोर त बुढ़िया के करेजा पनिया से आइ त सही न कहे बूढ़ पुराने गार्जियन है त सही न कहि रहल है गार्जियन है ई जड़ पानी हमरा रहत रहिए लागल की कुछ करै छी नहीं सब चल गेलियै घर में ओ रात का मार देबो एना करबी घर में तो जाओ अंदर आइ के बाद जब देख लेले ककरो छोरा मर्दाबा कत घर में ढुकबे तब तोरा हम देखा देब हे हरी नहीं तो हे हर थेथर निर्लज कहाँ के केहन रे जानी में की है करबै ई जे मौगी के घर में कोनो काम काज नहीं रहै छै ने ओ मौगी एनाहिते करतौ एनाहिते जकरा काम काज रहल से ना तऽ छियै घरमे तब ने देखलियै। खाली दिमाग बुझियौ शैतान के काम होइ छै, ओकर खाली दिमाग है, कोनो रे माथा पर हम बोझ छै देखलियै नहि। मगला हमरा अपने लाज भए गेल। आगे नाथ ना पीछे पगा, बिना नाथ के कूदे गधा, से है कनी गधी है ई, कूद रहल है बिना अपना कनी छन के। होशियार नहि रहबही तऽ मौगी हाथ नहि लगतौ। त अपना होशियार रह। जाइ छौ कनी टाट के खड़ा करे के है, बुझली? जो कए दियौ, पानि एतै भीज जेतै सब हाँ, चीज नाश सबटा भए भूसा जेतै। उभि लेबै। तू घरे में रह, हमरा देखत रहे, कतौ जाय नहि आबे। अरे तकरा खाना लऽ के पठाओ तऽ गाछी में। तऽ ओकरा पैसा नहि देने छै, फेर ने घुरि कऽ चलि आबै। नहि एतै, जो एतौ तऽ तू डंटा लऽ के मारि के कथी पठेबही। झाटिया देबै हमे ओहि ठीक हौ। कंछादा के नाक कंछादा के हमे टांग नहि तोड़ि देले तऽ फेर कथी लो जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै 10 नहि या ने झाँटि कऽ सोझ करबो यार। हमरा अंगना के अलावा भेलू सब। माताराम माताराम। फेर फेर पाइ दिया, फेर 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 चल चल तू कतऽ जाइ? बाप रे, गेलै बुढ़िया, बुढ़िया गेलै। हाँ हाँ हाँ, गेलै, बाल बाल बचि गेली हम, बाल बाल बचि गेली। साला ई कामे खराब है। हम ई नाक कान छेदैवला जे काम हम कऽ रहल छियै, ई कामे गलत है का। ऐसे बढ़िआँ जे होइ जे बकरी बहा कऽ खाओ, लेकिन ई धंधा नहि करू। आँय, देखलियै ओकरा बहूके नाक कान छेदै वाला, बुझेलक कि गलत काम कऽ रहलै हन आ ताहि दुआरे ओ मर्दा मारलक, ओकर माय मारे दौड़ल। आँय, ई धंधे गलत भऽ गेल है का। ये तऽ सासुर जाइ छै, ससुर कहबै कि जे 5000 रुपैआ दिअ, हम कचरी मुरहीके दोकान खोलि लेब, लेकिन नाक कान छेदै वाला काज नहि करब का। के खेतै मारि? के खेतै आदमी सबसे मारि? आँय, एक बेरके बात नहि है यौ सरकार, कए बेर एहन एहन घटना भेलै हन। आँय, जे जे गाँवमे जाइ छियै तऽ से छेदैवला जे काज करै छै ने, जे ओकर मर्दबा जे देख लै है तऽ उल्टल हमरे मारे लगै है, ई क्या कर रहे हैं, ई क्या कर रहे हैं। ताहि दुआरे आइसँ हम ई कामसँ जे है इस्तीफा दऽ रहल छी, इस्तीफा। हाँ, आ कहबै ससुरके पाइ भेजू, हम कचरी मुरहीके दोकान खोलब।